लेट भऽ गेलै, कखन खेनाइ बनेबै, कखन की करबै? आँखि नहि खुजलै, सुतले रहि गेलियै। भोरे 10 बाजे। अभी झाड़ू नहि बहारू कऽ रहल छी, कनि खाय लेला बहुत। खाय लेल एखन नहि बनलै हँ, बुझलखिन? लेट भऽ गेल। आब खेनाइ बता। बनबै। ये बेर बेर रोज रोज जे कहै छै लेट भऽ जाइ है, ई हम तऽ 2-4 दिन से इएह खटोला देखै अरे छी। सुतले रहि गेलियै। हँ, भारी के शरीर है, कनि भोरे भोर खा ले है तऽ देह में फुर्ती चल। एक बात कहो, सब दिन तऽ भोरे भोर दैते छलियनि बना कऽ। ए। नहि तऽ आइ जाउ तऽ ओकरेमे खा लो तू बस। ये ओकर नाम लै छी, ओकरा में जे रहै छियै पूरा महीना बुझियौ दू दू चारि चारि बेर दै। नहि, अखन हम तक तऽ हम देबे दू नहि बेर खा करै लै छी। छियनि, हम तऽ देबे नहि करै से तऽ छियनि। देखते बुझलखिन ने? देखते छी। कथी देखते अखन तऽ छियै? झाड़ू बहारू गेल करल नहि गिरो, बुझलखिन? ज्ञान ने नहि गिरत। ये तऽ एहन रही कि ससुर तऽ ई एके महीना तऽ अहाँमे रहै छी आ एक महीना ओकरामे रहै छी, तैयो पहाड़ बुझाइ छी अहाँके। हँ, तऽ तहन जाउत ने, तखन सब दिन ओकरेमे रहियै, हम नहि ओकरेमे देबन नहि, कऽ कऽ खाइ अहाँ लए। कोनो हमर बेटा हँ? पुतहु छी? हम नहि देबन कऽ कऽ खाइ लए। दुश्मन हम छी की जानै छियनि, की की? जानै छियनि? एहिमे जानै की बात? हँ, हमरा की की दऽ जानै देलै? छी? मतलब आब बुढ़ारीमे चाहै छी कमा के दिया? कमा आँय? के दिअ। की अब लेट जानै भऽ छी? गेलै, जाइ छियै बनबै लए, कहलियै ने हाँ, हुनका ये स्थिर से तऽ जाइ लेट छियै बनाबै। लेट भेल तऽ एगो तरीका है कि बाबू अखन नहि बनलैया, अभी जाओ बैठो आ हम बनबै हुनका छी। के गारि पढ़ि कऽ कहलियनि हँ कि हम तरीके से बनेबै है कहलियनि। हम बनेबै ने केलियै हाँ? हन। आँय? आ की अखन कहलियनि कि आइ एना भेलै, ये हम के तैयारी देख छियै कते दिन। हँ, तऽ ई एनाहिते देखै छथिन। ई एम्हर रहै छथिन ने, तऽ हिनका हम खाइए लए नहि दै छियै। खाय बुझलखिन ने? हुनकर पेट की काटै दै छी खाय लए? आँय, बनबै छी 12 बजे, 13 बजे जे दै छी। जुड़ैए, जे अपने खाइ छी से दै छियनि। हँ। एको दिन आ जखने शौक बनेबै भेल तखने ने देबनि। कि बुढ़बा मीट मुर्गा खाए, कहियो बना दियौ। कतऽसँ मीट मुर्गा, कतऽसँ? कतऽसँ? कहाँ बुढ़बो को होइ छै जे कहियो आनि कऽ दै छै? बड़की मे रहै छथिन तऽ शुक्र आनै मनाउ छथिन बड़का ने। तऽ कमेबो हाँ? खाके बन गेल, छोटका तऽ सेहो कमाइ। हँ, तऽ बड़का मे जे जोगा रहै जोगा के छथिन, रुपैआ रखै छै। तऽ आनि कऽ दै छथिन। हमरा मे जे आबै छथिन तऽ होइ छै ने कहियो जे कोनो सागो सब्जी आनि दियै। नहि, हमरा टेट हाँ? में रुपैआ रहे, हम आनि के दै छियै, हम आनि के दै छियै। हमरा तऽ नहि हेतै बोले मीट शर्मो मुर्गा नहि होइए। खुआएब, ठीक छै ने? आ जे अपने तऽ हम नहि जाहि होइए तऽ हमरा खाइ शौको नहि से है। कहला पर नहि यऽ, कहली कहला। कहली तऽ कहि देलियै। हँ, तऽ तहन जा बड़ जे बड़की बड़की जे करै छै, तहन जाउ बड़कीए देख, भूख से जान हाँ? जाए ताहि पर से मुंह में औरी तक तक तक। पार्के लगेने रहन, पार्के लगेने रहन। अहें सब। हाँ? हम आ फेर चढ़ा हम के मिठाई लगेने रही, हाँ। वएह कहल हाँ, छै। तऽ तहन की बड़ पक्ष लै छथिन हाँ, ने? तऽ उ तऽ से कै की लए? दैत करती? इएह करनी। हाँ, तऽ की इएह दैत करनी जे करतन 2 ने, दिन से दै छलियै, देखियौन। 4 दिन सादै छलियै। उएह पर कहलकै बड़का बड़की। हँ, तऽ ठीक छै, जखन हम बदनामे छी, हम हुनका साधबे करै छियनि, देबे करै छियनि खाइ लेल, कतौ बास तऽ हो, तखन किया आबै कतौ बास हो। छै? हिनकर हेतनि कतौ बास? हम जे आइ दूगो छी, बेटा काल्हि छै, नहि दास छी। बास होइ छनि? हँ, आइ छै तऽ काल्हि नहि छनि, पुड़ियामे प्राण छै। लोक के ई होय कि बूढ़ वृद्ध भऽ गेलै हन, जे जे मन होइ से से दऽ जे आइ हे काल्हि नहीं। नहि, बूढ़ भऽ गेलै तऽ सबटा जमीन बेच कऽ, सबटा सब चीज बेच कऽ अहाँके हम चटा देब। एको धूर खरीदल पार लगल। सएह तऽ कहै छी। एको धूर तो खरीदल जो इएह कमा के है देह के दे दे रहे है। कि कते खरीद कऽ कतेक राखि देलखिन, कते राजपाट? जएह कुछ देलियै, गाँव में पता करियो, नाम कथी चले। गाँव में पता करियौ? चलिए, नाम चले। बड़का नाम चलै छै। पता पता एगो खाय खातिर चल छै, छुछुनर सनक नाम चलै छै। गाँव घर में अलगे लीला चलैत रहै छै, जेकरा बताउ। जतबे चल होतै छै, ततबे छुछुनर करतै। सनक नाम मुँह चलै सम्हार- छै। हमर चाची ई सुनबै। मुँह सम्हारो, की भऽ गेल? ठीक छै ने? ई मुँह सम्हारो। नहीं बौआ, तोहर घर वाली के आइ के हो, रोज तऽ उधनबे करो, ई उधन लगे तऽ कोनो बड़का बात कहतै? नहि, आ ई नहि उधन लैत, ई नहि उधन लैत। अरे एक तू ही बता, अभी ककरा घर में खाना पीना बना देते? हाँ, बनि आ जेतै। तोरा घर में खल्लर घुसल जली। खाना नहि बनेलियै? नहि बनेलियै। बता, इएह ला हम कहलिए कि बूढ़ के शरीर है, कनि भोरे भोरे खा ली। खाना के ला नहि बनेलियै एखन? ओ नहि तऽ नहि मोन। कहे है उठबे के लिए हम लेट से महाराज चली। पागल छी भऽ गेली। हँ, तऽ जखन मोन हैत तखन उठू। क्या देखी। अहाँके तऽ खाना के ला नहि बनेलियै, सुतल रहै छी? हँ, सुतल रहू, रहब ने सुतल। इएह पर कहलिए तऽ की कहे जाथ ने ओकरा में खास कर बता तऽ पार जब लागल है हम ओकर कहलियै जब हँ, मीट मुर्गा खुआबियै पहिले एलै। ए, मीट मुर्गा कतऽ से खेबै? ए, कहला पर कहल ई ई मीट मुर्गा क्या छै तू देबा देबा रे? नहि। ओ तऽ ताना तो खाली बाकी है, खाली बेटा पुतोह बड़ मानै। ताना ताना मारै छौ ना? रे, ताना मारा वाला बाते करे जाइ छथि। हँ, बनेबे नहि करबै खेनाइ आइ। अरे बनेबही केला नहि गे? नहि बनेबै। जब पार लागल छै तब तू बनेबही केला? हँ, तऽ पार लागल छै तऽ हम कहिया पेट के दुख देलियै? कहिया खाइ लेल नहि देलियै? सौंसे से हम कहलियै हँ। चिकट चिकट के जमा। अरे हम कहलियै देबा के देबे करै छियै, आ जे देबै कनि 8-9 बजे आ ओ 12 बजे भऽ जायत, बुझल देखी, ने? कहीं मुँह भऽ अहाँ जायत। जे लाज नहि लगै छौ ससुर कथी के लाज? हैं? ई जे दुनू ससुर पाना मारै वाला छै। काम करै छै। ई तऽ हमरा खेलौना हमरा अखने बुझियौ, किछु कहलक अखने ने। ई हमरा लाज ससुर नहि लगै छौ? हम कथी ठीक है हाँ, हमरा तू नहि जल्दी से लागै। खाना चढ़ा दे। नहि बनेबी हम, ठीक छै ने जखन से तऽ बात मोन तखन बनेबै। रे चानी पर जहन खानी हैत तखन लड़तौ ने। बुझली जहन हैत तखन ने बनेबै। तू कैला बनेबही हाँ। कैला बनेबही तू बना के दही खाइ रुक आधा घंटा बना दै छै। हम तऽ बना दुइयो दियौ। घंटा रुकेला रुकि जेबै, लेकिन हमरा करी एगो से नहि तरीका होइ छै, बुझलियै? सीधे कहे नहि देबल खाय लए, जाउ तो ओकरे में जाउ तो बड़के हाँ तऽ बड़के कहबै नहि तऽ बाजा दहक आब की करबहक हैं? आब होइत छै 5 आदमी से एक आदमी कनि भरि जाइ छै, तू आधा घंटा इंतजार कर। हमरा तऽ नहि हैत आधा घंटा में बनायल, हमरा काम काज तखन चल, खाना बना, तखन कही जल्दी बने। चल खाना बना, सब नौकर छियै ने।